हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। ई वीडियो हम अहीं सभक कमेंटके जवाबमे बनाबऽ जा रहल छी जे डिबिया आओर दीपके फोटो हम पोस्ट केने रही, जाहिपर अहाँ सबके कमेंट आयल जे दीदी अहाँके मटिया तेल कतऽ भेटल, आब तऽ नहि भेटै छै, पुरान फोटो नहि तऽ छी। तऽ बताबी अहाँ सबके जे नहि, ई पुरान फोटो नहि छियै, एहि बेरक ई से फोटो छलै आओर वीडियो हम सेहो बनेने छलहुँ। तऽ हम बादमे सेहो वीडियो लेलहुँ हँ। चलू आगू अहाँ सबके देखबै छी। तऽ देखियौ, कतबो अपना सब दीपावलीमे दीप आओर मोमबत्ती जरा लिअ, सजा लिअ, लेकिन भरि राति एकमात्र डिबिये टा जरै छै। ताहि दुआरे हम निश्चित रूपसँ से एतबो डिबिया बना लै छी, भरि राति अपन छतपर जरबै छी। पहिले तऽ बहुत रास बनबै छलहुँ आओर देखियौ, एखनो हमरा घरमे एतेक तेल बचल अछि। हम सोचलहुँ जे बादोवला अहाँ सबके देखा दी। देख सकै छी अहाँ सब जे डिबिया जरि गेलै, फेर ओकरा ओरिया कऽ हम राखि लेबै आगू साल लेल। आओर मटिया तेल जे छै तकरा हम से भरि साल बाथरूममे आओर कलपर जाली सबमे, नाली सबमे दै छियै, जाहिसँ कीड़ा मकोड़ा नहि आबै छै। आओर डिबियामे बहुत रास याद जुड़ल अछि अपना सबके। हमसब तऽ एहि जेनरेशनसँ छी जे डिबिया युगसँ लऽ कऽ सोशल मीडिया युग तक देखलियै आओर एहिमे बहुत रास संघर्षके कहानी छै। अपन सबके पूर्वज कतेक एहि डिबियामे अपन जीवन बिता देने छथि।